सुनाई नहीं देता है। अरे पागल भ गेलियै ना अहाँ? और पित्ता में अहाँ कतऽ जा रहलियै ना? हाँ भौजी, हाँ, हम पागल भऽ गेल छी। ई रस्सी जरि जाइ छै लेकिन ऐठन नहि जाइ छै। गे माय, तू बताई ना हमर बाबूजी के नाम की छै? बर्बाद कऽ देबै ओकरा हम, बर्बाद। नहीं नहीं बहन, एहन काम नहीं करू, हमरा से दूर हमर चुनलाल के नहीं करू। ए, जा रहल छियौ, लेकिन हमर बात तू याद रखिए। फेर मिलबो तोरा सा, तोहर बापो से मिलबो। आ देख ली, तोरा घर के ईट ईट नहीं बदलू ना तो हमरो नाम तू बदल दिए। समय के साथ चलना सीखो बेटे, समय के साथ। समय जब सामने विपरीत खड़ा हो तो संभल जाना चाहिए इंसान को, संभल जाना चाहिए। इस इश्क में क्या क्या होता है, आशिक जाने या रब जाने। इस बार न जाने क्या होगा, पहले भी हुए थे दीवाने। अरे पागल भ गेलियै ना अहाँ? और पित्ता में अहाँ कतऽ जा रहलियै ना? हाँ भौजी, हाँ, हम पागल भऽ गेल छी। और हमरा रोके के कोशिश नहीं करो भौजी, रोके के कोशिश नहीं करो हमरा। दाई, ई की कर रहलियै ना अहाँ? ठंडा दिमाग से सोचू, अहाँ जे करे ला जा रहली हन ई बहुत गलत छै। नहीं भौजी नहीं, जे हमरा बर्बाद केलकै ना हम ओकरो बर्बाद क के राखि देबै, बर्बाद क के। जे हमरा साथे प्यार के नाटक केला, हमरा साथे खिलवाड़ केला, ओकरा भला हम कैसे बकैस देबै, केना बकैस देबै? अरे हमरा साथे गलत भेलै तऽ भेलै, लेकिन हम और नहीं चाहै छी कि कोई और लड़की के जिंदगी बर्बाद हो करे। ताहि दुआरे भौजी हमरा रास्ता में अहाँ नहीं आओ, नहीं आओ हमरा रास्ता, हमरा जाय दिया यहाँ। अरे हमरा जाय दिया। फोफी, कहै छी फोफी रुक जाओ, फोफी हमर बात सुनू, फोफी रुक जाओ। कोई नहीं बोलेगा, हाँ? कोई नहीं बोलेगा मेरे सामने। ए, साला आइ चीर अहाँ देंगे, बहुते फाड़ पी देंगे, लेलियै हन, चलू बर्बाद घरे। देंगे। हाँ? कौन पिया है, कौन पिया है? अहाँ बहुते पी लेलियै, चलू ज्यादा घरे। मत बोलो, ज्यादा मत बोलो, समझ गए ना? मुझे जो करना होगा मैं करूंगा। क्या समझी तुम? मुझे जो करना होगा वो करूंगा। आइ अहाँ कते नीक बड़ नीक लागि रहल छै नै, बड़ नीक लागि रहल छै। और प्यार के पूछ रहल छै ना, प्यार के पूछ रहल छै। अहाँ कथी छियै? तू तो मार हट, तोरा समझने रहियो ना, लेकिन तू हमर बात नहीं मान ले तो आब तू साइड हट जो तो सा। ए, ओइ छोकरा तू हाथ नहीं लगा सकै छी। अरे हाथ तो तोरा लगे हो, तोरा हाथ लगे हो हम। इतना बढ़िया से मारू। छोड़। कथी बुझल? पकड़ के सब लड़की के जिंदगी को बर्बाद कर दी। ले तू ई पागल न। हे, जब तू हमरा जिंदगी से निकल गया छा तो बेर बेर हमरा जिंदगी में आवे के कोशिश किया करै छा? के के कहलकै कि हम तोरा जिंदगी से निकल गेलियो? अरे तोरा जिंदगी में तो हम आ भइलियो और तोरा साथे हरदम परछाई के तरह रहबो। तू हमर जिंदगी तो बर्बाद कर देली, लेकिन आगे कोई लड़की के जिंदगी बर्बाद नहीं कर देबो, कोई लड़की के ना। और जत्ती तू हमरा साथे केने छै ना, जत्ती धोखा, जत्ती दर्द, जत्ती तू हमरा तड़पौने छै, ओहि हर दर्द के हिसाब गिन गिन के हम लेबो, गिन गिन के। ए, पहले ओकरा से बात करे से पहले हमरा से बात कर तू। हम तोरा से की बात करियो क्या? तोरा से की बात करियो? तोरा मुंह पर तो प्यार के भूत सवार भेल छौ। हाँ सवार हमरा प्यार के भूत बता। लेकिन जहिया धोखा मिलतो ना, जहिया बीच रास्ता में तोरा छोड़तो, तहिया तू हमरे जी का तरपैत और भटकैत रह जेबे। कोई सहारा नहीं होतो, कोई नहीं सहारा। हमरा कहियो धोखा नहीं मिलते आ हमरा कहियो बीच रास्ता में नहीं छोड़ते। हमरा से वादा कइनी शादी करते समझले, हमरा से बहुत प्यार करे छी। हाय कल के ना हर लड़का नहीं तो लड़की सब प्यार के नाटक करे है, हर वादा करे है शादी करबो ब्याह करबो, लेकिन बाद में जाकर बीच रास्ता में छोड़बे करे है और वही के अलावा कुछो नहीं, कुछो नहीं। तब रोड पर भटकैत रह जेबे तू। हमरा ना हिनका पर भरोसा है समझलिया। आइयो अहाँ हमरा कहियो धोखा नहीं ना देबै। नहीं डार्लिंग, हम तुमको कैसे धोखा दे सकते हैं? अरे हम दोनों में प्यार जो देखता है ना तो इसको जलन होता है, जलन, और इसलिए ये बीच में जो है दरार बनना चाहती है। इस दरार को हमेशा इसको खत्म कर दिया, हमेशा। खत्म कर दिया, खत्म कर दिया। छोड़ दिया एकरा, हम कहि रहली हन, छोड़ दे हमरा। भाई हम अहाँके समझेलो छल ना कि एक बेर जे अहाँके धोखा देलक ओकरा तरह दोबारा जाइ छी। अरे इंसान नहि हैवान छै ई, हैवान। अरे जे नहीं जाने हमरा ननद के जैसा कतेक लड़की के जीवन बर्बाद केने हेतै ई, और तेकरा पर अहाँ विश्वास कऽ के एली हन। अरे शरम होय के चाही अहाँके। अरे कनि चुल्लू भर पानि में जाकर डूब मारू। अरे कते लड़की के अहाँ जे छै इस्तेमाल करबै। अरे अपने आप के भगवान से डरू। बेशरम के तरह अहाँ जे छै एना खड़ा छी हैं कहू तऽ। अरे एगो इंसान में इंसानियत होइ छै, लेकिन अहाँ में हैवानियत घुसि गेल ये। अरे केकरा मारि रहलियै हन? जकरा अहाँ जीते जी मारि चुकल छियै केकरा अहाँ मारि रहलियै? अहाँके पता ये कि एक कुमारी लड़की जहन माँ बनै छै तऽ गांव समाज में कते शर्म के बात छै। और ई कलंक के पोटरी केना केना के हम सब जे छै मेटेलहुँ, ई हमरे आत्मा जानि रहल ये। अरे एकरा मारि देबै, लेकिन एकर गर्भ से संतान पैदा भेल छै, ओकरा अहाँ की करबै? ओकरा अहाँ जब जब देखबै तब तब अहाँके जे छै ई कहानी याद आयत कि हम केकरो साथ गलत केने छियै। और ओकरा साथ जे केलिए चाहै छियै कि एकरो साथ हम दोहराबी। अरे अहाँके अहाँके एते दिमाग नहीं है कि जकरा साथे अहाँ जिए मरे के कसम खा रहलियै ओ इंसान नहीं हैवान छै, हैवान। जै तरह हमर ननद के जीवन बर्बाद कऽ देलक हन, हद तक कि जीनाइ मुश्किल भऽ गेलै। अहाँ ओकरा पर विश्वास करै छी? अरे हमर बात मानू, अखनो सम्हल जाओ। और अहाँ जे कऽ रहली हन अहाँके भगवान कभी भी माफ नहीं करत। ई बदला जे छै अहाँके भगवान एक ने एक दिन लेबे करत। एहि चलते अहाँके कहै छी अखनो सम्हल जाओ और अपन रास्ता बदलि लिअ। दाइ चलू अहाँ चलू। नहीं की ई हैवान से अहाँ नहीं भौजी, हम नहीं नहीं। जेबै। एकरा हम बर्बाद कर देबै, बर्बाद कर देबै एकरा हम। हमरा तू की बर्बाद करबी? तू पहले से बर्बाद भऽ चुकल छै। समाज में तू अपने मुंह देखाबे के लायक नहीं छै, तो हमरा की बर्बाद करबे? जा जाओ यहाँ से। तोरा तो हम एहन के बर्बाद करबो ना कि जिंदगी भर तू याद करबे। अरे सुतत बैठत उठत जागत हमेशा तू हमरा याद करबे कि हाँ कौन लड़की से पाला पड़ल रहे। अरे चल जो जो। अरे चलू बोली तोरू हमरा लग रहल है जे खुद पापी छै ओकरा से हमहूँ लग रहली है। चलू। ए जा रहल छियौ, लेकिन हमर बात तू याद रखिए। फेर मिलबो तोरा सा, तोहर बापो से मिलबो। आ देख ली तोरा घर के ईट ईट नहीं बदलू ना तो हमरो नाम तू बदल दिए, बदल दिए तू। साली कहीं की। डार्लिंग ये सब क्या हो रहा है? अरे कुछ भी नहीं, साली सब नौटंकी कर रही है। चलो एक पैक पीते हैं। आओ कनिया एते बड़का बात भ गेलै आज तक हमरा नहीं कहलू अहाँ। किया नहीं कहलू हमरा कि हम एहि घर के गार्जियन नहीं, से बताऊ अहाँ, जवाब दिया। हम एहि चलते छुपेलियै कि दाई हमरा कसम देने छलखिन कि बाबूजी के ई बात नहीं बतेबै, ताहि चलते हम छुपेली। हमारा तो छुपेलो वहाँ, किया छुपेलो? किया ना जरूरी समझ लो बतावे के लिए, से कहू किया? बाबूजी एक तो वैसे भी परेशान छलखिन, और अगर हम ई बात बतेतियै तो हिनका बीपी और हाई भ जैते, लेनी के देनी पड़ जैते, ताहि चलते ई बात के जे छै हम छपा के और अपना सीना में दबा के रखली। अरे हमरा किछु हो जाए तो हम ना जानती, मगर एते बड़का बात से हाथ छुपा के रख लो, कौआ समाज में जब पता चलते तो हम कहीं के रहब, कहीं के छोड़ लिया हाथ दुनू हमरा। एते बारी छोड़ी के समझेलो, फिर भी छोड़ी हमार बात नहीं माने यार, नहीं कुछ करे यार। की की हम सपना सपने एकरा बारे में की की हम देखे छी, यहाँ तक कि ओहि गांव में हम रिश्ता कऽ के एलहुँ देखा लिए। अगर हुनका जे पता चलते तऽ की बीतते हुनका पर आ की कहते हमरा, नगरो संसार में ढिंडोरा भऽ जेतै। तू तू कर समाज के लोग हमरा तू तू करत। कते बढ़िया हम सब चीज के हम ढाँप पोत के रखने छलहुँ, कानो कान नहीं पता हो दे छलहुँ केकरो, कानो कान नहीं, मगर आ दुनू हमरा बर्बाद कर देलक, बर्बाद कर देलक। बता पपी, बता तोरा मना के चलो ना, मना के चलो ना, तू किया जा ओकरा बात बोलेला किया जा बेटी के बेटी बता। बाबू केना ओकरा बिसरि जइयै हम, केना ओकरा बिसरि जइयै? हम प्यार केने छी ओकरासँ, हम कखनो बिसरि नहि सकै छी। जेकरासँ इंसान के एक बेर प्यार भऽ जाइ छै ने, ओकरा जिंदगी में कहियो नहि भूलै छै, कहियो नहि। बंद कर ई प्यार प्यार के नाटक, बंद कर, बंद कर ई प्यार के नाटक। जितना एक कदम भी साथ न दिए के कोशिश कलकौ, बीच मझधार में लादा के छोड़ देलकौ, तकरा से तू प्यार करे छे, तकरा से तू प्यार करे छे। आ अगर वह चले प्यार के तो किया न जाके विवाह करे ला तैयार होय छौ, किया नहीं से कह। बाबू बड़ा प्यार के भूत सवार वो जे कुछ भी किल के हमरा नहीं फर्क पड़े है, लेकिन हम तो प्यार के लिए ना, और हम तो चाहकर भी नहीं बिसर सके छी। ई एक तरफा प्यार के तू बंद कर, तू करे चाहिए, मगर वो तो जिस के साथ खेलवा के को बेटी। बाबू हमारी इज्जत मिट्टी में मिल गया भगवान, अब हमरा मृत्यु दे दादा भगवान, मार दो हमरा। बाबू तुम्हें परेशान हो नहीं हमरा बारे में मत सोचो। अब हम एक प्यार के सहारे अपन जिंदगी बिता देबे, किया कि हमरो जिंदगी बितावे के सहारा मिल गेल छे, किया कि वो बच्चा अखनो ही दुनिया बचे ना ना। की खाली बच्चा के बाजल नहीं बाबू कन्या की बाजल, की बाजल कन्या, की बाजल? बाबू कुछो नहीं, नहीं कुछो छुपा रहली हां, जे भी बात है खोल के बता दियो पूरा। कुछ बाबूजी जाय नहीं गेलखिन तो पूरा बात बताइयो। बता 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 की बात? बता बाबू कुछ नहीं छे, कुछ नहीं छे। बता बता करो हैंडल पे तो हम बतेबे, किया कि ई राज जे छै आब राज नहीं रहते, राज पूरा खुलल जेते, एहि चलते आब नहीं हम जिंदगी अहाँ के दोबारा बर्बाद होय देब। बाबूजी हिनका पता छै कि दाई के जय रात उ संतान पैदा लेने छलै और ओहि रात में ई कहलखिन छल कि नदी में फेंकवा दैला। हाँ। उ संतान जे छै अखनो एहि दुनिया में जीवित छै। जीवित? हाँ, जीवित बाबूजी। एहि दुनिया में अखनो? हाँ। नहीं नहीं, ये केना भेलै, केना भेलै, केना भेलै? गए कुबत नारी की के लगे। निकल रखा है। बाबूजी। गाय बच्चा के तू किया जीवित छोड़ली? तोरा जे ना कहलियो छल किया ने अहाँ सब ओना केलौ? अब जे ओहि लड़का वाला के पता चलते कि बच्चे एकर लड़की के बच्चा है तो हम की होता है? बाप रे, पहाड़ टूट गया हमरा पर। बाबू, बाबू, हम चाह कर भी तोहर बात नहीं कर सके छलिया। वो बच्चा के नहीं फेंक सके छलिया। वो कलंकित बच्चा है, कलंकित। वो कुमार अपने हमार नाम लेते सर लागे है। वो जे भी छे आखिर छे तो हमर औलाद, और भला कोई अपन माँ अपना औलाद के केना फेंक सके या? माँ के ममता हमरा ओहि बच्चा के फेंके पर मजबूर कर देला। ओकरा हम नहीं दुनिया से मिटा सकलिए, ताहि दुआरे ओकरा हम तोरा से सब सारी दुनिया वाला से छुपा के रख लिए बाबू। या कि कोई भी माँ अपन बच्चा के ऊपर कखनो कोई आँच नहीं आबऽ दै छै, कोई आँच नहीं। ताहि चलते कहै छनि बाबूजी कि आब देर नहीं करथिन और ढोराई बाबू के अंगना जाथिन और दाई के रिश्ता जे छै ओकरा से तय करू और ओकरे से विवाह हेतै जे हमर ननद के जीवन तबाह केलक हन। ताहि चलते देर नहीं करथिन और जल्दी से जल्दी जाथिन, जाथिन ही। यह ठीक छै, यह ठीक छै। जाइ छियै, जाइ छियै ढोराई जी के यहाँ पर गोरधारी दौड़ै छियै फिर से। तऽ हमरा हृदय कहया कि ओ नहीं मानते, फिर भी अपना तरफ से हम कोशिश करै छियै। जाइ छियै, कम से कम ई नाजायज औलाद के हमर बेटी के अपना लो, अपना लो। डोराई बाबू, सब बात अहाँ अपने जानते छियै। कतेक बार हम कहू बेर बेर, हमर इज्जत हमर मान मर्यादा अहाँ बचा लिया, नहीं तो समाज में सब लोग हमरा थू थू करत। हमर पाग बचा लिया उछले से, हमर इज्जत अहाँ के मुट्ठी में है डोराई बाबू, बचा लिया। मनसुखा बाबू, हमर बेटी के अपना लिया। उठो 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 उठो। बेटी के अपना लिया। देखो रे, जहिना जे है पान में ज्यादा चून लगला सँ खेनाहार के जेना जीभ कटि जाइ छै, गलफर छिला जाइ छै, तहिना जेकरा से जे अहाँ रिश्ता करबै तऽ अहाँके बराबरी के आदमी हेबाक चाही। आँय, और अहाँके बेटी से हम अपना बेटा के शादी विवाह करबै तऽ हमरा तऽ गला रेता जायत, गला। जय बाबू, केहन बात करै छी अहाँ? हम अहाँके से हाथ जोड़ से बात करै छलहुँ। देखियौ, हम गरीब आदमी छी, पहिले तऽ हाथ जोड़ से हम बात करै छी हमसब, आ जँ नहि मानबै अहाँ तऽ कोर्ट कचहरी हमरो देखल है, मुखिया सरपंच के हमहूँ पहचानै छियै, हमहूँ सबके पहचानै छियै। हमहूँ ईंट से ईंट हम बजा देब अहाँके, ईंट से ईंट बजा देब, तऽ सोचि लिअ। आ नहि बजेलहुँ तऽ हमहूँ एक बाप के औलाद नहि, हमरो नाम मनसुखा नहि, से कहि देलहुँ यऽ। मनसुखा बाबू, मनसुखा बाबू, कते अहाँ बाजि देलहुँ, कते बाजि देलहुँ। आँय यौ सरकार, ठीक से मेघ नहि लगलै आ पहिले ही अहाँ पानी ओढ़ि कऽ बैस रहलहुँ जे पानी पड़ि जायत देह पर। जे पहिले बुन्नी तऽ पड़ऽ दियौ। आँय, हम कहाँ कहै छी कि अहाँके बचिया से शादी अपना बेटाके नहि करब। रे, अहाँके बचिया से हमर बेटा शादी करतै, बुझलहुँ कि नहि? पापा, ये क्या बोल रहे हैं आप? समय के साथ चलना सीखो, समय के साथ। समय जब सामने विपरीत खड़ा हो तो संभल जाना चाहिए इंसान को, संभल जाना चाहिए। मनसुखा बाबू, जाओ अपने बेटी के शादी के जो है तैयारी करो। जय बाबू, ई एहसान हम मरतो दम तक नहीं चुका पाएब अहाँके, मरतो दम तक नहीं चुका पाएब। अहाँ हमर बेटी के अपना लेलहुँ, अपना बेटी के अपना लेलहुँ। अहाँके चरण धू के हम पियब, चरण धू के पियब। जाओ जाओ, शादी के तैयारी करो। जय जय माता दी, जय माता दी, हमर सब कष्ट दूर भऽ गेल। जय माता दी। बेटा, चोट नहीं ना लगलो तोरा? इतना कस के थप्पड़ मारे तब पूछ रहे चोट नहीं लगा? अरे तुमको तो गाल पर तमाचा मारे तो चोट लगा, लेकिन हमको दिल पर चोट लगा है, दिल पर। बेटा, समय के साथ चलना चाहिए इंसान को और समय के साथ बदलना चाहिए। इसीलिए उसको शादी का ये सब बात हम कहे हैं। और वैसे भी इलेक्शन का समय आ रहा है नज़दीक, अगर जो है मिलजुल के नहीं चलेंगे तो फिर हमारा जो है वोट कट जाएगा। तीन ही टोल पर का जो है सॉलिड वोट हम ही को मिलता है, समझा कि नहीं समझा? और इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा को बचाते हुए मैंने ये कदम उठाया है। बाबूजी, ई की कह रहलखिन हन? उ सब रिश्ता के लिए मान गेला? हाँ कन्या। अरे अरे हमरा मानते कोना नहीं। हमरा तऽ विश्वासे नहि भऽ रहल यऽ कि जे रिश्ता के उ सब ठुकरा देने छलै एते जल्दी मान केना गेलै। देखियो कन्या, समय हमेशा एक जैसा नहीं रहै छै, समय हमेशा चेंज हो रहै छै, बुझलियै कि नहि? जे इंसान अपना दूरा पर एक बार भी खड़ा नहि हो दै छलै, हमरा अपना इनार पर से पानी नहि पिए दै छलै, से इंसान कहलकै मनसुखा बाबू अगर हमरा बेटाके विवाह हेतै तऽ अहाँके बचियाके साथ नहि हैत, बना नहि हैत। और ओकर बेटा तऽ मना केलकै, पर अपना धैले चमेटा अपना बेटाके मारलकै, धैले चमेटा। कहै छै कि केना बदलि गेलै, लेकिन एते जल्दी बदलि जेतै हम तऽ बुझै नहि छलियै। हम कहै छलियै कि कहीं रिश्ता लऽ कऽ जेथिन तऽ ठुकरा देतै। आर ई सब बात जे भऽ गेलै फाइनल तऽ हमरा बड़ा दिलके तसल्ली मिलल आ खुशी मिल रहल है कि अपन दाइके जे छै उजरल घर फेरसँ बसि जेतै। फोफी, अहाँके खुशी होइके चाही और अहाँ मायूस एना किया छियै? अरे अहाँके तऽ जे चाहै छलियै ओ आब मिल रहल यऽ। आँय, अहाँ जकरासँ चाहै छलियै विवाह करी ओकरेसँ विवाह होत अहाँके। भौजी, ई सब बात तऽ ठीक छै, लेकिन पता नहीं किया हमर दिली बात माने ला तैयारे नहीं छै। हाँ सही कह रहल छी, किया कि अहीं सोचियो जे इंसान हमरा से सीधी मुंह से बात भी नहीं करे छले वो अचानक हमरा से शादी करे खातिर मान लेलकै। ई बात कुछ हजम नहीं होइ छै भाभी। अरे दाई, समय के रोहत के साथ सबके बदले पड़े छै। भऽ सकै छै हमहूँ अहाँ एते बेइज्जत के लिए बाबूजी भी जाके ओकरा बाप के बेइज्जत केलकै, सब बात के जे छै समझदारी पर समझ गेल हेतै और भऽ सकै छै ओकर मोनो चेंज हो गेल हेतै। अब गलती पर ओकरा अपना एहसास आबि गेल होतै, तैं चलते रिश्ता के लिए हो कहि देलकै। तहन अहाँ किया उदास छी? अरे अहाँके तऽ खुशी होबक चाही। लेकिन पता नहीं किया हमरा अभी तक विश्वास नहीं भरल ओहि बात पर। विश्वास करू, आब जे छै कोई नहीं एहन तरह के बात हेतै, हम कहि रहली हन ना। कोनो अगर एहन सन रहते तो रिश्ते नहीं करते, रिश्ता के टुकरा दीते। अच्छा भाभी, जब एते सब बात भए गेलै तऽ शादी के बाद तऽ हमर बेटा हमरा साथे रहते ना? अरे हाँ, किया नहीं रहते? जो अहाँ चाहै छियै तऽ बेटो तऽ ओकरे छै ना, की थोड़े ने दोसर कोई के छै, पुत्र तऽ ओकरे छै। तऽ शादी के बाद ओकर बाबू। हाँ बेटा। जे बात के डर छलै और जे बात के डर से अपन बेटा के एते वर्षों से जुदार कऽ के रखने छलै, अपन संतान के अपना से दूर रखने छल, हम चाहे छी अब अपन कलेजा के टुकड़ा के अपना पास रखो, अपना साथे रखो, अपन सीना से लगा के रखो। कियाकि जे बात के डर छलै अब तो वो खत्म भऽ गेलै ना, ताहि दुआरे चाहै छी अपन कलेजा के टुकड़ा के अपन कलेजा से लगा के रखो। और ओनाहितो भी बाबू, कियाकि जिनकर ई संतान छै ओ तऽ हमरा अपनाबि रहल छथिन, तऽ हमरा साथ साथ तऽ हमर बच्चो के अपनेतै ना, आँय? कियाकि संतानो तऽ हुनके छै। अरे जहाँ माँ बाप रहते वहाँ तो बेटो न रहते, वहाँ संतानो न रहते बेटी। हाँ तऽ बाबू, ताहि दुआरे चाहै छियै कि आब अपन बेटा के लाइफ के अपना पास रखू और शादी के बाद जब सासुर जाओ तो अपन बेटा के अपन साथे लऽ कऽ जाओ। बेटा, जे तू ठीक समझा, जे तू ठीक समझा। भौजी। हाँ। कहली कि तऽ चलू ने हमरा साथे, अब बौआ के लऽ कऽ आबै छी। अरे ठीक छै, चलू ने। चल चलू बाबू। हाँ बेटा। जाइ छी हम दुनू गोटे। हाँ ठीक आ है। बौआ के लऽ कऽ आबै छी। आबै जा। छियनि बाबूजी। जा, भगवती करे तू हमेशा खुश रह। बस एगो बाप के की चाही, एगो की चाही, हम तो चाहे छी हमर बेटी हमेशा खुश रहे, हमेशा खुश रहे, कभी दुखी ओनाहितो नहीं भी हुए। जब अंगना में चलि एता ना ओ नन्ही से जान तो हमेशा तोरा नाना नाना कह के परेशान करता। हमरा तऽ ई ई बात सुनै के तऽ उत्साह कते छी कि नाना नाना कहत हमर नाती, नाना कहत, कते खुशी के बात है। हे भगवती, हे माता रानी, हमर पुकार सुन लेलहुँ अहाँ, हमर पुकार सुन लेलहुँ, जय भगवती। माय गे, कहलियौ कि स्कूल जाइ छियौ? स्कूल जाइ जाइ छौ हाँ तैयार भऽ के जा रहल छियौ। तऽ ठीक छै, सरिया के जाइ स्कूल। हाँ, हम चलियाइए के जाइ छै, लोद के काते काते जाइत रहल छियै। हाँ, आ केम्हरो बौआ यहाँ ना चल जा सोझे तू स्कूल में आ पढ़ लिख के फेर सही सलामत से चले हैं की। ठीक छौ। कहलियो की में आगे की कल खुना स्कूल में हमरा से की पूछलखुन सर जी की पूछल? से तुम्हारा नाम क्या है, तो हम अपन नाम बता दिलिए चुना लाल। हाँ, तो कल बाद कल के की से तुम्हारा मम्मी जी के नाम क्या है, तो हम कहलिए कि चुनमुनिया देवी। हाँ, हमर बेटा होशियार छै। हाँ, लेकिन मैं आगे एगो और बात पूछल के तो कहल के कि तुम्हारा पिताजी के नाम क्या है, तो हमरा तो तू कहियो बतेबे नहीं केली मत की आँय, के हमर बाबूजी के नाम की छे, तो हम कोना जवाब दे दिए जल जी के। आँय, आगे मैं तू बताई ना हमर बाबूजी के नाम की छे, कही ना। अगर आइ पूछते तो हम कह देबै जल जी के। बाजी ना मैं बाजी ना कही ना कि हमर बाबूजी के छे, हमर बाबूजी के नाम की छे। तू तो कहियो हमरा बाबूओ जी से नहीं भेंट कर लेली आय। तोला कते दिन हम पुछलियो जे गे बाबूजी अपन कतल होइ छै कतल होइ छै, तो तू के एगो मत के बतेबो नहीं केली हमरा। हाँ, हाँ। बताई ना मैं बताई ना के है हमर बाबूजी, हमरा बाबूजी के नाम की छे, कही ना कही ना बताई ना बाबूजी के नाम की छे। बेटा चुनालाल, अब हम बतेबो कि तोहर बाबूजी के नाम की छो। हाँ मौसी, अहाँ हमरा बाबूजी के नाम बतेबै? हाँ बेटा। ए एते दिन से हमरा माय बतेबे नहीं केलकै तऽ अहाँ केना बता देबै? अहाँ बतेबै तऽ की है हमर बाबूजी के नाम? कियाकि हम तोहर बाबूजी के नाम जानै छियै ना, ताहि दुआरे हम तोरा कहबो कि तोहर बाबूजी के नाम की छै। ए जीते के जीते के हैं। हमर बाबूजी के नाम की है कहियो तऽ। हमरा जेना स्कूल से पूछैत रहे जे बाबूजी के नाम क्या है, तो हम जवाबे नहीं दऽ पाबै छी, कियाकि हमरा मालूमे नहीं छै बाबूजी के नाम की छै। बहिन कहली कि आब ओ दिन आबि गेलै जे कि अपना सबके बेटा अपन बाबूजी के नाम हर जगह लऽ सके। हाँ, जिनकर ई औलाद छै ओ आब हमरा से शादी करे खातिर तैयार भऽ गेलखिन। हाँ दीदी, सही बात कहै छी हम। और हमरा साथ साथ हमर बेटो के रखथिन ना, तऽ हमर बेटा तऽ आब पूरा हक से अपन बाबूजी के नाम लऽ सकैया। नहीं नहीं बहन, एहन काम नहीं करू, हमरा से दूर हमर चुनलाल के नहीं करू बहिन। किया तऽ हम नहीं रह पेबै बेटा के बगैर। लेकिन बहिन, और एते दिन से जे हम अपन बेटा से दूर रह रहल छी, उ एते दिन से अपन बेटा से हम दूर रह रहल छी, और आब जाके जब हमरा मौका मिलल कि अपन बेटा के साथ रहो, तब अहाँ एहन बात किया बाजि रहल छी? किया तऽ हम बचपन से पोस पाल के जवान के लिए बहिन, तऽ हम केना अहाँके दऽ दिए? अरे ओकरा तऽ मजबूरी के कारण ना कि अपना से हम दूर रख ले अपन कलेजा के टुकड़ा के, लेकिन अब और नहीं दूर रखबे। हम नहीं दूर हो जेबै हम तना से। देखू, ओ हमर ननद या अहूँ हमर ननदे भेल, लेकिन ओकर मजबूरी छलै, हालात छलै ओकर कमजोर, ताहिके कारण अहाँ तऽ रहि गेल छल। आब जे छै हमरा भगिनाके हमरा ननदके साथ जाय दी ताकि ओकर पूरा खुशी मिल जाए। नहीं भाभी, ई हरगिज नहि कऽ सकै छी। बेटा उठा, बेटा उठा, आब ना तू हमरा साथे चलिया, हमरा साथे। हाँ जादे। हाँ, अब तू हमरा साथे रहबा। हाँ नहीं, हम नहीं जाब, हम अपना मैं नहीं रहब। हाँ, हमरा मैं बद माने या हमरा कोनो चीज के दिक्कत नहीं दैया मैं। बाबू रे, एक बात आरो, हम तोहर माय छियो, हम तोहर माय। हाँ, और तोहर बाबूजी। हाँ तो मौसी जी है ना, मैं तोलबा छी हमार। हाँ, हम तोहर माय छी, हमर बात पे विश्वास कर। जाओ आराम से जाओ। बहिन, यहाँ की कर रहल छी, की कर रहल छी? देखो, स्वार्थी नहीं बनू वहाँ। अरे मजबूरी के कारण अपन बेटा के पास दगल छली यहाँ के। कि हमर ननद के खुशी झोली में ओकरा लौटा दी। वैसे भी हमर ननद बहुत दर दर के ठोकर खेल। अभी खुशी के दिन छै, आइ खुशी पर अहाँ जे छै गम के मातम नहीं छा। बहिन अहाँके हम प्यार पकड़ै छी, प्यार पकड़ै छी अहाँके। हमर बात समझे के कोशिश करू। अरे चाहिए नहीं टका हमर बच्चा अहाँके पास आइ दुआरे चलि गेलै कियाकि हम मजबूरी के कारण, हालात के कारण मजबूर छली हम। लेकिन अब तो अपन बेटा के अपन कलेजा के टुकड़ा के अपना साथ रह सकै छी, इनकार नहीं करू। हमर औलाद हमरा झोली में डाल दिए बहिन। अपन हमरा नहीं मजबूर करू अहाँ। हमर औलाद हमरा झोली में हम नहीं जेबै ओकरा साथे। नहीं बेटा, हम नहीं जेबै। बहिन हुनका से दूर रहू नहीं। देखो, एक कृष्ण भगवान छे जकरा देवकी और यशोदा मिल के दोनों पालल, लेकिन जब वक्त एलै तो यशोदा तर से देवकी तर जा पड़ले ओकरा। हम जा दियौ, हम अहाँ से विनती करै छी, हमरा ननद साथे हमरा भगिना के जा दिअ। अहाँ पाललियै पोसलियै। हम नहीं जायब। हाथ जोड़ै छी बहिन, हाथ जोड़ै छी, जा दियौ हमर बेटा के हमरा साथे। चुनलाल, अहाँके ई माँ भेल? नहीं, उ मौसी है, हमरा कोने मौसी लगबे। मौसी है ना मेरे? नहीं रे बेटा, हम तोहर माय छियौ। अरे हम तोरा अपना कोख से जन्म देने छियौ हम। अरे अहाँके मिले ला हम मना नहीं करब, अहाँ जब चाहै छी तऽ अहाँके हम बेटा से मिल सकै छी। चल बेटा चल, हमरा साथे चल, चल चुनालाल, चल बेटा चुनालाल, चल तू। चला नहीं जब कतनो चला जाए। समझे के अहाँ कोशिश करू। अरे हम बात समझू। चुनालाल छोड़ बेटा। हे भगवान, हम कथी ला पोस के एते बड़का जवान गेलियै? अखनी हमरा से दूर भऽ गेलै, हम केना रहबै? हम केना रहि जेबै बेटा? हमरा हम ई की केलियै? बेटा हमर हमरा आँखि से दूर हो गेलै, हम केना रहि पेबै? हे भगवान, ते हमरा माफ करे। बउआ बउआ, हमर नाक, हमर नाक, हमर नाक, हमर नाक दे, हमर नाक दे, हमर नाक दे बउआ, हमर नाक। बाबू बाबू रे, बाबू रे रे, हमर नाक रे, हमर नाक, हमर नाक रे, हमर नाक रे, हमर नाक रे, हमर नाक। अब तो खुशी के बात छै, अब काने किया छा? नहीं बेटी, हम काले कहा छी? ई तो खुशी के आंसू है बेटी, खुशी के आंसू, खुशी के आंसू। हमेशा तोरा साथे रहता। हाँ, अब हमर कलेजा के टुकड़ा हमेशा हमर साथ। आर हम पता या अहाँके मामी भेली। आब जे छै अहाँ एतऽ पर खाउ पीऊ खेलू कूदू। बौआ, ना ना, मामी आ, आ मामा बाहर रहै छै। तब ने ई बेग उतारि दै छी, भारी लागैत है। अय्या मैं, अय्या मैं। बेटा। भैया अय्या। हम भैया तोहर मम्मी छियौ। अब हमेशा हमरा साथे रहबै बेटा, तू हमेशा हमरा साथे रहबै, हम तोहर माय छियौ। आ भौजी कहियो ना। की भेल? अपना बेटा, हम तोहर मम्मी छियौ ना? हाँ। हमरा साथे रह तू। इएह अहाँके अपन में इएह भेल। कन्या, समय के व्यर्थ नहीं करू। अरे दिन कम रह गेलै हन, आगे विवाह के लिए तैयारी करवा के छै ना। बाबूजी, हम कहाँ समय के व्यर्थ कऽ रहली हन? आइ तऽ एतेक खुशी हमरा मिल रहल जे पूछथिन मत। आ खुश किया नहि रहबै, कियाकि एक बच्चा के अते दिन से बिछड़ल छलै तेकरा एक माँ मिल गेलै और एक पिता मिल गेलै। और हम तऽ इएह चाहै छी भगवान से कि खुशी खुशी धूमधाम से शादी विवाह भऽ जाए और सब परिवार एक भऽ जाए।